जय हो भैया सबके प्रणाम नमस्कार। हम गायक बंटी बेदर्दी। सुबह के 5:22 हो चुके हैं, तो इसी के साथ मैं एक प्यारा और मीठा सा मेरे तरफ से गुड मॉर्निंग मेरे सारे चहेते भाइयों के लिए। की करिया भाई, दाढ़ी मोछ बढ़ि गेला, लॉकडाउन में सैलूने खोलल नहीं छ, इएह वजह से दाढ़ी उड़ी नहीं बनल छै। देखै छियै बढ़ि गेल छै, बाबा जेना बनल जा रहल छियै। तो चला भैया, हम मिशन के तरफ आगे बढ़ै छियै। बात ई छै कि हम गायक बंटी बेदर्दी आ हम लाइव आयल छियै तोरा सबके बीच कुछ बतबै के लिए कि एक बार अगर नहीं जानै छु एक बार और बताय दी हम कि तोरा सबके गुड मॉर्निंग प्यारा सा। और जे सुतल छियै, सुबह के 5:23 हो चुकल छै, तऽ जगह बिछौना पर से उठा और तोरा सबके हम बतबै छियै। हमरा उम्मीद छै कि तो सब जागि गेल हो। चला इसी के साथ हम मीटर के ओर बढ़ै छियै। चला हम बतबै छियै अहाँके एगो बात जकरा करियो नजरअंदाज। तऽ अहाँ सब तऽ अभी चाय पानी भए गेल होतै। चलो मीटर के ओर बढ़ै छियै। तऽ आइ हम बताबै लए चाहै छी अहाँ लोकके कि हम गायक बंटी बेदर्दी अहाँ लोकके एक मीठा भजन सुनबै छियै, जेकि बहुत जल्द अहाँ लोकके बीच ई मीठा भजनके हम प्रस्ताव करबै, यानी आप अहाँ लोकके बीच लेबै, जेकि अहाँ लोग सुनबै और प्यार दुलार देबै ई छोटा भाईके। और हम सुनबै छियै। देखो सुबह के टाइम छै, तनिको भजन सुनना बहुत अच्छा लगै छै, बहुत अच्छा। नहिरे के फुलवा एहो पिया जब से भुलैल हो, एहो पिया जब से भुलैल हो। सुनबै छियै गाना भाई। तो सुनबै छियै गाना इच्छा केहना करैबै शिव चर्चा केना यसनी लगैबै हे सखिया, सखिया हे हमर सैया कमबै पानि जाब की हमरा केना करैबै हे बहिना, बहिना हे हमर सैया कमबै पानि जाब हम केना असनी लगैबै हे सखिया, केहना करैबै शिव चर्चा केना यसनी लगैबै हे बहिना, बहिना हे हमर सैया कमबै पानि जाबो हम कोना आसनी लगैबै हे सखिया। सखिया हे हमर सैया कमबै पानि जाबो हम कोना आसनी लगैबै हे सखिया। देखऽ ई मुखड़ा देखऽ, अहाँके हल्का मुखड़ाके टिप्स सुना देलियै, ज़्यादा की सुनेबऽ। जब गाना आइ जेतै अहाँ लोग सुनबै, प्यार दुलार देबै और इन्हें करके प्यार दुलार द। और सबके सदर नमन नमस्कार और प्रणाम। इसी के साथ हम गायक मंटू बेदर्दी अहाँ लोगसँ क्षमा मांगै छी अगर हमर वाणीके जरिए कुछ गलत निकलि गेल होतै तऽ ओकरा अपन छोटा भाई आर दोस्त समझिके माफ कर देबै। इसी के साथ विदा लै छियै। जय हिन्द, जय भारत।